की हाल चाल अहाँ सब गोटे के। हम गोविंद स्वागत करै छी सन ऑफ मिथिला पेज पर मटर पनीर वाला ब्लॉग में। एहि ब्लॉग के माध्यम से जे छै हम देखायब कि बैचलर लाइफ में जे छै मटर पनीर केना बनायल जाइ छै। देखियौ एहिमे जे छै पनीर के फ्राई भऽ रहल छै और एहि थाली में देख सकै छियै पनीर फ्राई भऽ कऽ राखल छै। खायके मोन अइ अहाँ सबके तऽ खा सकै छी। खायब? प्याज सेहो तैयार भऽ चुकल छै और मटर। पनीर जे कतहु बनत नहि तऽ पनीर बनऽ से पहिले जे छै एतऽ एकटा चीज देखैत हेबै कि लोक जे भुजायत नहि भुजाएहीमे खा जाइ छै। ई साहब आयल छथिन, ई कहै छथिन हमरा दूटा दऽ दे, आ हिनका देख लियौ ई छोलनी लऽ कऽ धिपा रहल छथिन कि तू अब छू तऽ तोरा हम आइ छुअ नहि देबौ। लालम लाल पनीर जे छै फ्राई भऽ भऽ कऽ निकलि रहल छै। पनीरके भुजि कऽ आ एकरा देखियौ कतऽ राखल गेल छै से देखियौ गैस चूल्हाके तरमे कैला कैला कि सब दूटा दूटा कऽ कऽ सब पार कऽ देतै। डकैत लागि जाइ छै पनीर। आब भऽ रहल छै मटरके फ्राई। इएह स्थिति होइ छै बाहरमे एलाके बाद। गाँवसँ लागैत हैत ने घर पर जे रहै छियै ने तऽ भेट जाइए ने खाना टाइम पर तऽ लागै है एह खानाके कोनो वैल्यूए नहि छै। देखै छियै अभी सब गोटे लागल छियै तब जाके बनै छै खाना। कोन मसाला सब एहिमे देलियै? सब्जी मसाला। हाँ, आरो? धनिया पाउडर। हाँ, और? मिर्ची मसाला। गरम मसाला। एगो मैगी मसाला। चिकन मसाला। मैगियो मसाला में दऽ देलियै? टेस्ट आबै छै। अच्छा, जिंजर गार्लिक पेस्ट, अदरक आ लहसुन के जे छै ने पेस्ट, देसी स्टाइल में। कुकर में नहि बनबै छियै हमसब। कुकर में बनबै छियै तऽ देखै छियै ने कुकर से गैस बनै छै आदमी के, 1000 बीमारी होइ छै। ओहि दुआरे हमसब जे छै पतीला में चावल बनेलहुँ आराम से। पूरा लाल भऽ गेल छै, बुझा रहल छै जेना ई रोटी जोरे जे इएह खायल जाय, ए मजा आबि जेतै खा। पनीर के आविष्कार के केने रहथिन? के? गूगल से पूछ यार। ई कोन साइंटिस्ट रहथिन यौ? अयो, न, पनीर के आविष्कार के केने रहथिन? नहीं नहीं, कत्ता के साइंटिस्ट रहथिन ई? इंडिया के। चलू हम जे छै ने एहि वीडियो के माध्यम से सब गोटे से दूटा सवाल पूछि रहल छी। दूटा सवाल अहूँ के पूछै छी। पहिला सवाल है कि पनीर के इंग्लिश में की कहै छै? हाँ। की कहै छै पनीर? पनीर के इंग्लिश में की कहै छै? आ दोसर की कहै छै? मिल्क चोस्टा। सही में? अरे भाई गूगल कर लो। अच्छा, आ दोसर सवाल है हमरा ला कि पनीर के आविष्कार केने रह? के? ई सवाल अहूँ सबके लेल है, जे बुद्धिजीवी है ने से कमेंट में लिखब ई दूटा सवाल के आंसर, और हम मान जायब जे हम बहुत बुद्धिजीवी छी। पनीर के इंग्लिश में मिल्क चेस्टा कहै छै? अहाँ की कहलियै? की कहै छै? आविष्कार के केने रहथिन? आविष्कार तऽ कोनो जादवे होते के। कोनो जादवे होते के। सही बात, सही बात। एहन बात नहीं छै। अच्छा अच्छा, हाँ हाँ ठीक है। जादवे किया करते? गुआर के या गुआला के बात तऽ बराबर। नहीं, जादवे किया करते? ओकरे टेढ़ भाषा में गुआर कहल जाय है, ओकरा शुद्ध भाषा में ग्वाला कहल जाय नहीं, है। हमर गप- तऽ ग्वाला कहि दियौ ने, की दिक्कत छै? नहीं। आ भैंसी तऽ ग्वाला के दूरा पर हमर होइ छै। मोटर चलो। एवर- गुआरे किया आविष्कार? सब जाति के किछु ने किछु टाइटल उल्टा कऽ देबै। भूमिहार के कह देबै तऽ भूमिहारवा कहै है। हाँ। लेकिन एकदम भूमिहार भूमिहारवा कहै छै। है, लेकिन भूमिहार अच्छा सुनऽ में लागे, भूमिहारवा भी अच्छा भूमिहारवो अच्छा लगे। बभना बभना ब्राह्मण अच्छा लागे, ताहि दुआरे हमहूँ गुआर के बने ग्वाला कहियौ अच्छा लगतै। मनुख छै ने कानी खत्म। एकटा चीज एतऽ गड़बड़ भऽ गेल। एक आदमी कहि रहल छै कि पनीर के इंग्लिश में मिल्क चेस्टा कहल जाइ छै, एक आदमी कहि रहल छै चीज कहल जाइ छै। सही के छै? चीज तो धिया पुता छै, जब चीज बजि रहल छै। अच्छा, ओ धिया पुता छै। चीजो के अपन हिस्ट्री छै। ओकर नाम छै मिल्क चेस्टा। अहाँ किनको से पूछि सकै छी, गूगल कऽ सकै छी, एकदम कऽ सकै छी। कौन क्या था भाई? मदर डेयरी। मदर डेयरी, सही बात। पनीर का आविष्कार ये भाई बता रहे हैं कि मदर डेयरी के द्वारा हुआ था। मदर डेयरी से पहले पनीर नहीं था, ऐसा बात कर रहे हैं एकदम से। मदर डेयरी नहीं क्या है? तो कोई भी मदर डेयरी में चलो पनीर मिल जाएगा, पर कोई भी टोवाले के पास चलो पनीर नहीं मिलेगा। जाओ देख लो। तो मिला नहीं। एतऽ जे छै ने कंफ्यूजन वाला स्थिति छै। कोई किछु और बता रहल छथिन, कोई किछु और बता रहल छथिन, कोई किछु और बता रहल छथिन। हमारा सबसे बूढ़ हम छी। अच्छा, हाँ हाँ, ठीक छै, ठीक छै, हाँ बताउ। पनीर के नाम छै मिल्क चेस्टा इंग्लिश में। ओ हमरा हम गेली बारात में एकरा असगरे, हमरा में दू बाप ते हेतै। बुझियौ। कन्या के चलू एकटा और भाई साहब छथि, हिनका से सेहो ई सवाल पूछबै। तो आपके लिए दो सवाल है। पहला सवाल कि पनीर को इंग्लिश में क्या कहते हैं? पता नहीं। दूसरा सवाल, हाँ। पनीर का आविष्कार किसने किया था? बिल्कुल नहीं पता। नहीं पता है। 100 बात एक बार हम खाने से मतलब रखते हैं। चीज बोलते हैं। चीज पता है, चीज तो बोलते हैं, बच्चा आदमी बोलता है। चीज होता है दूसरा। चीज उसे बोलते हैं कुछ कोटेज चीज। बउआ मिल्क, ओकर नाम छै, पनीर के नाम छै मिल्क अरे चोस्टा। टट्टू मेरा मिल्क बात फैला कोटेज दीजिए। चीज। पनीर को बोलते हैं कोटेज चीज। उ तो कोटेज चीज किसी को बोल सकते हैं। चुप रहो ना, आप मिल्क चेस्टा। डिस्कवर किसने किया था? तो मैंने सही बताया। डिस्कवर किसने किया था? नहीं, इसका आइडिया नहीं। और ये अमेरिका में हुआ था इन्वेंट। अच्छा, पनीर का मालूम है इसने अमेरिका में। देखियो, गूगल बता रहल छै कि पनीर के आविष्कार अमेरिका में भेल रहे, जबकि हमरा जहां तक लागि रहल है पनीर के आविष्कार कोनो बिहारीये केले हेतै। झूठ लगता होगा यार। नहीं। लिखा है। बिहार में भेल छै, ओकर नाम इंग्लिश में मिल्क चोस्टा छै। हमरा लग बहुत यहाँ ज्यादा। यहाँ क्या कहते हैं अपना लोग बटर, नारायण गांव में क्या कहते हैं उसको? न्यून खाते हैं लोग। भाई न्यून बट तभी स्वाद नेवन होता अलग, है। नेवन अलग अरे होता है, वही बटर है अलग यार। होता है। हाँ, नेवन अलग होता है, बटर अलग मक्खन होता है। मक्खन बेबी तू निकल। हाँ। मक्खन व्हाइट होता है। बेबी तू पहले, नेवन अलग होता है, नेवन बेबी होता तू है। पहले निकल। पनीर भऽ गेल छै तैयार। पनीर वाला थाली तैयार भऽ गेल छै। एहिमे पनीर के सब्जी देखैत छियै, पूरा लजीज बनल छै, एक नंबर। देखै छियै सब धाँय धाँय कर मारि रहल। प्रूफ रहेगा तुम्हारे, प्रूफ रहेगा तेरे पास। एकदम झकास बनल छै, जबरदस्त। और अहाँ सबके अगर नीक लागल हैत तऽ अहाँ सब बुझिते छियै आगाँ। तऽ चलू, मिलै छी फेरसँ एकटा नया ब्लॉगमे, तब तक लेल।